बाप रे, 4 दिन के बाद भात बना कऽ खबै। ई साधुआ के नहि जानी कथी के नाशा के लत लग गेल है। गांजा पियत पियत ई घर के बर्बाद कऽ के राखि देलक। आ कहिया से कहै छै कि यो कनका चारा आनि दू ने, भात बना कऽ खाय, आ नहि के नहि लाबै छै। आइ बना ले, पहिले भरि पेट हम अपने खा लेबै, तब मर्दाबा के देबै। ई तऽ रहै छै एकदम पी नहि, तकरा कथी देबै? जाइ छै सबेरे सकाल बनबै आ 2 बेर कऽ खबै। बाप रे, एते चार बना लेबै तऽ अकेला खा नहि सकबै। कनि मनि बचतै तब मर्दाबा के देबै। राखि दै छी, पहिले अंगना घर बाहर लै छी, तब भात चढ़ा देबै। ताले बाहर सोहार लै छै, अनि भात चढ़ा देबै, तब बर्तन धोबै। नहीं जानी केहन करम दरुआ के घर में हम आ गेली। सरदुआ के घर में तहिया से हम अली, तहिया से हम दुखे कटैत रहि गेली। ई टटीबा के कोनो कर्मक आदमी नहीं। बाहरो जे चलि जैतै तऽ हम बड़ा अच्छा से रहितियै, बड़ा निचैन से रहितियै। आ कहाँ गेल होतै, कहाँ नहि। एके बेरा रातिमे गांजा भांग कथी कथी खा कऽ पीत कऽ अबै छै। नहि जानी मर्दाबा सबके कोन निशा रहै छै। एहिठाम गोलिया दै छै। तऽ की करै छी, पहिले भाते चढ़ा दै छी, तब बाहर। हँ ना, तऽ लेट भऽ जायत कहीं। जाइ छी पानी ले आबे। पहिले भात चढ़ा देबै, तब उठा पुठा कऽ राख छाड़ सब फेकबै। कतऽ गेलै? हट घड़ी रहै छै हमरे खोजबी तऽ हमरे तकै पर जे कथी मर्दबा चोरा लेतै। आ हम नहि चोरेबै से गुंजाइश है? अखनी कारबार चले है। आ गांजा के तऽ हमरा बड़का आदत है। या तऽ चाउर भेटिए गेलै, खाइत रही तू। आइ कटहर खैया। हमरा गांजा के अमल लागल है। ई एम्हर तक ने घुरैया, भात खाइया। जाले गांजा पीबै ताले भात पर हमरा छूझे नहि जायत। पहिले देख लै छियै। हँ, नहि है। पानी ले ले, भात बना दै छी ताले। गे माय के, चार की भऽ गेलै? जाभिए छलै, कोई एबो नहि केलै। हे भगवान, ई कहाँ चार चलि गेलै? देखी के लऽ कऽ चलि गेलै चार के। नहीं, ई जरूरी मर्दावे के काम है। ये सारा धुआ टट्टी बाजे है, कोरफुटा कमाई छै नहीं। आ देखी चार, हम कितने दिन के बाद गए छलै, हम भात बना के खेबै। अच्छा, देखी चार लऽ कऽ भागि गेलै। आइ नहीं छोड़बै। आइ जहाँ जतै तहाँ से अगर खोज कऽ आ नहीं हम ओकरा पीट पाटि देली, बढ़िया से हाथ गोर तोड़ि देली, तऽ हमरा नाम बुधिनी नहीं। रुक, तोरा हम बुझबो। आ जहाँ होते गांव में, जहाँ तक जाए के होते, लेकिन ओकरा नहीं पिटले बढ़िया से तो फिर हमरो नाम नहीं होते। कहाँ गेल? अड्डा जे छै ओतै होते। पहिले जाइ छै ओतै, जहाँ होते तहाँ चारि बढ़नी मारबै। नहीं ठा देले बढ़नी से मारि कऽ, फिर हमरो नाम बुधिनी नहीं। बाप रे, कते दिन के बाद हम कहै छलै भात खबी। कोरफिटा टटीबा कुछो नहीं रह देलक घर में। आइ चल तो कहाँ चल, लेकिन खोज कऽ छोड़ब तोरा। हाँ। ई गाजा जे लोलिया है, केना के से बुझै छी? केना यऽ? जनाना चाउर फटे के भनसा करे ले धलकैया आ जो गेले ग पानी अनैले। हाँ। हम छलिए माल घर में से टुकुर टुकुर तकैत। हाँ। जहाँ देखलिए ओन्हर में आब बढ़ले जनेना, चपाक द चाउर लऽ कऽ भागि गेलियै। आइ तऽ भनसो बंद हो, खेनाइयो पर आफत हो। चाले नहि पिए छै, मूडे ने ठीक रहैये। तऽ हुआ ने, तऽ काल्हि हम दऽ देबै। हाँ, तऽ- गहूँम बेच कऽ। अब तू जतऽ से दही, लेकिन दही सब दिन कभी जे राज काका दह हो, दह हो, से हम भपौती बेच के दियौ। रौ गज बिया सबके आदत भऽ गेलैया, जहाँ देखतौ धुआं की चट दऽ 10 गोरे जर भऽ जेतौ। सही यऽ। आ दै बेर में कहतो हमरा नहीं है रुपया, तऽ हमरा नहीं है, तऽ पियहू नहीं देबै हम। आइ हम बेसी पीबो। हम चाउर बेच के लोने छियौ गाजा। हौ, हमरो नेहा पाइ, हमहूँ मंगलसूत्र है ने, मंगलेसूत्र बेच देबै। जनेना वाला? हाँ, जनेना वाला मंगल गो जाइए एहन चीज से। हाँ? की कयल जेतै? ओ मंगलसूत्र बेच लेबै तऽ एक महीना पीबै। ठीक कहला। के? हाँ, हाँ। एक महीना पीबै। वएह, लेकिन चाउर बेच के हम पीबै छियौ। हमरो सबके पियब है। तोरा हाँ, पियबा, पियबा, पियबा। परसू तोरो दिअ पड़तौ। हाँ, से हम कहि जाइ छौ अखन ये। परसू हमहूँ देबै। नैनटा के छौड़ा छै, चुट दनी घुसि जाइ छै पीबै कथी लए। करबै तऽ? ई सार कहीं के नहीं तन कथी करबै? पानि फेट कऽ दूध बेच कऽ गाजा पिया देबऽ काल्हि। पिय ने। अरे भाग रे, भाग रे, भाग रे, भाग जा रे, भाग ने अपना चले चल, चले चल। तैयो छोड़ै छै? चार बेच का दिन चलि रहलै हन। सारा धोटा की बात, कनिको लाश न भेलौ, कनिको लाश न। सारा धोता कनिको लाश न भेलौ, कनिको नहीं लाश न भेलौ। नहीं मार ना गए। मारे तोरा त जाके अरे बाप रे बाप। अगले काट। गई नहीं पीबै छियै तऽ नहीं नीक लगैया गई। 4 दिन के बाद हम कहै छलै भात बना के खायब से चार के चोरा। अबै अरे बाप रे बाप, औ देव एहन मारि ककरो ने मारै छै एते। कहाँ के? अरे बाप रे बाप, गई गई रुक ना, हरे ले गई गई ये को तो मारा देना गई। गई थम ना गई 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 नहीं नहीं फेंकी गई। अरे दे दे दे। आ 4 दिन 5 दिन तोरा हम घर में बंद क के आ राखब। ई कतऽ से लौबै ई तऽ? चल ना तू पहिने तो घर में बंद क के राखब, खाए पियला नहीं। ओ बाप गई, थम ना गई। चल चल, उठ उठ, चल पहले। गई आप नहीं पीबै गई। ओना नहीं सुधरे वाला छथिन जा। अरे हम घर में बाप रे। बंद क के रखिया केना गई। केना करब? गई तोरे बाप के पूंजी लगै छौ। हमर बाप के पूंजी लगै छै? कमा छै से कहाँ जाइ छै? गई हमरे बाप तोरा जिंदगी भर कमा के देतौ। तोरा हम मर, अरे बाप रे। हमरे बाप, हमरा बाप। गई थम ना गई। अयो जाय कत छी आ वो चैनल के बिना सब्सक्राइब केने? नमस्कार दर्शक बिन, हम छी ललिया। जब अहाँके हमर खट्टा मीठा मसालेदार कॉमेडी देखबऽ के है तऽ ललिया एंटरटेनमेंट के शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू आ बेल आइकन सेहो दबायब। धन्यवाद।